सिनेमाके बाजार बननाइ मैथिलीमे बहुत जरूरत छै। बहुत जरूरत छै। अहाँ लग जे छै से मिथिलाके क्षेत्रमे एकटा हॉल नहि अछि। मतलब सिंगल स्क्रीन जहियासँ खतम केलकै, खतम की केलकै पता नहि किया, कोन राजनीति से खतम भेलै। सिंगल स्क्रीन पूरा अपना देश भरिमे खतम छै, ताहिमे मिथिलामे ज्यादा सिंगल स्क्रीन रहै, तऽ सिंगल स्क्रीनके सिस्टम ही हटा देलकै, मल्टीप्लेक्स कऽ देलकै। अपना इलाकामे एखन तक मल्टीप्लेक्स पहुँचल नहि। मधुबनीमे एकोटा हॉल नहि है, मधुबनी डिस्ट्रिक्टमे एकोटा हॉल नहि, चचरीवला हॉल तखन हॉल नहि, कते दूर सिनेमा छै, या आओर भी तमाम जे जगह छै ताहि जगह पर सिनेमा हॉल नहि छै, एक्का दुक्का सिनेमा कतौ कतौ हॉल छै। तकर वरक्स जे छै से केना सिनेमा चलए भऽ सकैए, OTT ओकर जे छै से एगो विकल्प भऽ सकैए। तऽ एकर लेल यूनिटी बना कऽ एकटा पैघ स्तर पर OTT बने, ओकर एकटा मतलब लोक के प्रॉपरली ऑडियंस के ओहिसँ जोड़ल जाय, जोड़ल जाय, ताहिसँ भऽ सकैए। बाकी जे छै से अहाँ केना देखा सकै छी से बहुत निर्भर करै छै, बहुत मेहनतके जरूरत छै ई फील्डमे। नमस्कार, स्वागत है मैथिली हंगामा गेट टुगेदर के सीजन 2 के एहि एपिसोड में। और आइ हमरा संग छथि नीलेश दीपक जी। नीलेश दीपक बहुत ही नीक रंगकर्मी छथि और साथ ही काफी सारा मैथिली फिल्म, मैथिली सीरियल में, कए गो एड फिल्म में सेहो काज केने छथि। तो आइ एहि एपिसोड में हम नीलेश दीपक जी संग बात करब। सर, स्वागत अछि अपने के। और ई जे कार्यक्रम छै सर, एहिके बारेमे हम अहाँके बताबी कि ई मैथिली फिल्मसँ जुड़ल जते भी व्यक्ति सब छथि उनके सबके आमंत्रित कयल जाइ छै। तऽ आजुक एहि एपिसोडमे अपने छियै। हमरा एहि कार्यक्रममे कोनो भी रूल नियम नहि छै एहन कि अहाँके हर सवालके जवाब देबहेके। अगर हम अहाँके किछु पूछै छी, अहाँ नहि जवाब दे जाइ छी तऽ कोनो बात नहि छै। कैजुअली हमसब, आओर एतऽ जवाब सवाल नहि होइ छै, हमसब जस्ट बातचीत करै छी। अहाँ हमरोसँ किछु मनमे आबैत तऽ पूछि सकै छी, एहन कोनो बात नहि छै। तऽ सबसँ पहिले हम शुरुआत करै छी जे अहाँ मैथिल मिथिलासँ छी और प्रॉपरली, और मैथिली फिल्म, मैथिली नाटक, मैलोरंग वगैरहमे और काफ़ी हिंदी नाटकमे भी, और आइ के डेटमे एतऽ इनकर अपनो संगठन छनि, नाटकके ग्रुप छनि जे चलि रहल छनि दिल्लीमे, काफ़ी सालसँ दिल्लीमे रहि रहल छै। तऽ सर, शुरू करै छी जे शुरूसँ केना अहाँ एहि फील्डमे एलियै रंगमंचमे? नमस्कार, अहाँ जतेक दर्शक छी, श्रोता छी, सुनि रहल छी, तिनका लोकनिके हम हार्दिक स्वागत करै छी, नमस्कार करै छी। हम नीलेश दीपक। देखियौ, एहिमे जे हम रंगमंचमे अयलहुँ से हमरा हमरा बहुत पुरान गप भेल। धियापुतासँ नाटक खेलाइके छलए आदत लागल छलए। गाममे नाटक होइ छलैए तऽ हमरा गाममे कि मिथिलामे प्रायः मैक्सिमम ओहि समयमे हर गाममे नाटक खेलायल जाइ छलैए, दुर्गा पूजा, छठि, दिवाली, समथिंग, काली पूजा। तऽ ओहि पर्व हमरा गाममे छठिमे नाटक होइ छलै, दुर्गा पूजामे नाटक होइ छलैए। तऽ हमरा सबके सब जे छै 3 दिन 4 दिनके नाटक जे छै से खेलाइ छलियै गाममे। तऽ गाममे नाटक खेलाइत तऽ जुनून छलैए, सालमे एक बेर होइ छलै तऽ ओहिमे बड्ड मोन लगै छलै। तऽ जहन हम पढ़ै लए गामसँ मधुबनी एलहुँ तऽ 1997, 96, 97 के आसपासके गप छियै। तऽ ओहि समयमे मधुबनीमे जे छै से पता चलल नाटक ताटक सेहो होइ छै। तऽ ओहि समयमे कएटा संस्था से मधुबनीमे हम जुड़लहुँ आ ओहिठाम सिखनाइ शुरू केलहुँ। विधिवत नाटकके जे सिखनाइ जे छै से मधुबनीमे शुरू केलहुँ। एकटा जनजागरण युवा समिति, शिव नारायण जी जे छथि इप्टामे, बम बम भैया छलाह है, विभूति भैया छलाह है, जमघटमे गोकुल भैया छलाह, तऽ हिनका सब सने वएह सब नाटक ताटक सिखैत सिखैत, रंगमंच सिखैत सिखैत 4-5 साल हम 6 साल मधुबनीमे जे रहलहुँ विद्यार्थी जीवनमे ग्रेजुएशन तक, तऽ हम ओतहि मधुबनीमे करैत करैत सिखलहुँ आओर सॉन्ग एंड ड्रामा डिवीजनमे ओहि समयमे पैनल भेलहुँ आओर जनसम्पर्क विभाग पटनामे पैनल भेलहुँ। बिहारमे रहि कऽ कए ठाम जे छै से नाटक करऽ बाहरो भीतरो गेलहुँ। तऽ ओतऽ विधिवत हमर प्रशिक्षण जे छै से मधुबनीमे भेल रंगमंचके। तकर बाद मधुबनीसँ हम दिल्ली एलहुँ। तऽ दिल्ली लगभग 2005-6मे हम 6मे दिल्ली आयल, 2005-6मे हम दिल्ली आयल छी। स्थिरता तऽ रहबे करए, जे छै से पढ़ला लिखलाके बाद जे छै से कॉलेजके बाद तऽ नौकरी चाकरीके लोकके दरकार भऽ जाइ छै। तऽ हमरासँ एहन सब एहन पारिवारिक आदमी, आर्थिक कठिनाइसँ जूझल आदमी, तऽ हमसब पहिले नौकरी ताकी। तऽ ओहिके चक्करमे हमरा एक साल इम्हर आम्हर घूमैत रहलहुँ, लेकिन तो हम दिल्लीमे 2006सँ छी आओर लगातार दिल्ली रंगमंच पर हम हिन्दीमे सक्रिय रहलहुँ। फेर बादमे जे छै से मैथिलियोमे सक्रिय रहलहुँ। हिन्दी मैथिलीमे सक्रिय रहैत एलहुँ हेँ। पहिने तऽ अभिनय करै छलहुँ हेँ, लगभग लगभग 8 साल 10 साल हम जे छै से अभिनयमे दिल्लीमे विभिन्न निर्देशक सब सने, ग्रुप सने तमाम संस्थान सने। दिल्लीमे कोनो एहन संस्थान नहि छै जकरा सने हम काज नहि केने हैब, बहुत कम छूटल हैत। तऽ मैक्सिमम संस्थान सने दिल्लीमे डायरेक्टर सने, निर्देशक सने काज केलहुँ। आ तकर बाद जे छै से अपन एकटा ग्रुप खोललहुँ हिंदी रंगभूमिके नामसँ, रंगभूमिके नामसँ, जे एखन हमर 5-6 सालसँ ओ सक्रिय चलि रहल अछि। रंगभूमि तऽ हम बहुत पहिले खोलने रही, लेकिन बादमे हम हिंदी रंगभूमिके नामसँ सेहो जे छै से एकटा ग्रुप खोललहुँ आओर सक्रिय एगो संस्था जे छै से भारत सरकारके रेपेटरी मान्यता प्राप्त छै आओर सक्रिय ओ संस्था एखन चलि रहल छै हमर। एहिसँ नाटक रंगमंच कऽ रहल छी। बीच बीचमे हम जे छै से सिनेमामे, मैथिलीमे, हिन्दीमे, सीरियलमे सेहो काज केलहुँ हेँ। तऽ ई हमर बैकग्राउंड अछि। पहिल मैथिली सिनेमा कोन केने रहियै? पहिल मैथिली सिनेमा हम शायद हमर सौतिन। अच्छा, हाँ। से हम केने रहियै, लेकिन ओहिसँ पहिले हम जंगला मंगला कऽ चुकल रही। सौभाग्य मिथिला। सौभाग्य मिथिला चैनल छलैए, बहुत पॉपुलर चैनल भेलै ओहि जमानामे। 2009-10 में कुमार शैलेंद्र ओतऽ छलाह है आओर प्रफुल्ल जी छलखिन हँ ओकर सीईओ आओर बहुत लोक रास सब छलाह ओहिठाम काज करैत। तऽ जे छै से ओहिठाम हम हमरा कुमार शैलेंद्र बजेने रहथि, हम मुकेश आओर तमाम के आदमी गेल रही। तऽ एहिमे हमर सिलेक्शन भेल। तऽ जंगला मंगला एगो कॉमेडी शो कऽ कऽ ओतऽ बनेनाइ शुरू केलहुँ हमसब मिल कऽ आओर बहुत एनाहिए छोट छिन जगह पर स्टूडियो छलैए आओर बहुत लोकप्रिय शो कॉमिक रहलै। संसाधनके कमी छलैए चैनलके पास, लेकिन जतबा संसाधन छलैए ततबामे हमसब प्रयास करै छलियै कि बेहतरसँ बेहतर चीज काज होइ। तऽ हम जंगला मंगलासँ शुरू केलहुँ मैथिलीमे काज ओतै। तकर बाद हम हमर सौतीन जे छै से हम पहिल मैथिल सिनेमामे हम काज केलहुँ। और ओकर बाद फिर हमर सौतीन के बाद कोन कोन सिनेमा केलियै? हमर सौतीन के बाद हम जे छै से काज हमरा हिसाब से हमर सौतीन बाद में आयल, ओहिसँ पहिनो कोनो अनूप जी के संग अहाँ केने रही? नहि, ओकर बाद अनूप जी के सिनेमा जे छै से डमरू उस्ताद। अच्छा, डमरू उस्ताद, हाँ हाँ। ओकर ओहिसँ बाद- पहिने सिंदूरदान हुनकर आयल रहनि, ओहिमे शायद अहाँ नहि रही। सिंदूरदान में हम नहि रही, डमरू उस्ताद बनलनि। डमरू उस्ताद में हम रही आ हमर एकटा छोटे छिन रोल रहै, लेकिन ठीक मतलब कनि पावरफुल रोल रहै। तऽ डमरू उस्ताद में रही। तकर बाद छौरा अगत्ती छौरी भगवती मिथिलेश चौरसिया बनेने रहथि, तकरा संगे रही। उदयराज जे छै से एकटा सिनेमा बनेला घोघ में चान, ओहूमे हम रही। आओर तकर बाद जे छै से बहुत डी डी बिहारके लेल एकटा सीरियल सीरियल चललै पाहुन, बहुत लोकप्रिय ओहो धारावाहिक भेलै। तऽ एखनो डी डी बिहार पर ओ धारावाहिक जे छै रिपीट होइ छै। हँ, भइए रहल छै। आ कतेक लोक फोन करैत रहै कि अहाँके सीरियल देख रहल छी। तऽ ओहिमे हम जे छै से टुकटुक बाबूके रोलमे रही। मतलब मैथिली सिनेमा, मैथिली नाटक और सीरियल सब काफी, मतलब अहाँके शुरुआती से देखल जाय तऽ अखन तक मतलब लगभग 15 साल के टोटल जर्नी। नहि, हमर जनरली लगभग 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 हम यदि 97 से हम यदि लाइनमे सक्रिय छी, जुड़ै छियै, तऽ हमरा एखन जे छै से लगभग बेसी दिन भऽ गेल। लेकिन हम 97, 98, 99 2 साल हम एनाहिए छोड़ि दै छी, किएक तऽ ओ शुरुआती दौर छलै, कहियो गेलहुँ नहि गेलहुँ, एकटा नाटक केलहुँ नहि केलहुँ, साल भरि बैसल छी, तऽ गामे जकाँ हाल छलै। लेकिन हम 99 2000 से बहुत सक्रिय छियै फील्डमे। बहुत सक्रिय। तकर बाद हम कोनो काजे नहि केलहुँ, सिर्फ नाटके रंगमंच करैत रहलहुँ। हम ओकरे खाइत रहलहुँ, ओकरे पढ़ैत रहलहुँ, ओकरे लिखैत रहलहुँ, ओकरे गुनैत रहलहुँ। फुल टाइम या फुल टाइम हमर जे छै, तकर बाद जे छै काज हमर जे छै से हमर काज नाटक केनाइ भऽ गेल। अच्छा, तऽ मैथिली सिनेमा अहाँ एज ए मतलब दर्शक के रूप में मैथिली सिनेमा देखै छियै? नहि, हम मैथिली सिनेमा हॉलमे जाकऽ, झूठ नहि, हम एकेटा मैथिली सिनेमा हॉलमे जाकऽ देखने छियै। कोन? सस्ता जिंदगी महग सिनूर। कतऽ, दिल्ली में कि? नहि नहि, ओ तऽ गामे। गामे मे जाहि दिनमे आयल रहै ओ सिनेमा, हमरा लगैए ओ सिनेमा वएह 97 98 के गप हेतै, ओहि समयमे ओ सिनेमा रिलीज भेल रहै। तऽ ओहिमे जे छै से ओ सिनेमा हम एकेटा सिनेमा हॉलमे जाकऽ, हम मिथिला टाकीजमे ओ सिनेमा लागल रहै, हमरा एनाहिए मोन यऽ। आ हमसभ सिनेमाके बड़ा प्रेमी लोक रही एक जमानामे, मतलब विद्यार्थी जीवनमे सब रहैए। तऽ मधुबनीमे जतेक सिनेमा लगै तऽ एकोटा सिनेमा हमसभ छोड़िए नहि। आ हमर एगो संगी रहै, मॉर्निंगो शो जाकऽ देखब। तऽ मतलब जुनून रहै सिनेमाके। जयनगरमे लगै, सीतामढ़ीमे लगै, मुजफ्फरपुरमे लगै, दरभंगामे लगै, पटनामे लगै, हमसभ सिनेमा देखऽ चलि जाइ छलियै। तऽ सिनेमाके ई जुनून छलैए। तऽ ओ मैथिली सिनेमा आयल रहै तऽ देखने रहियै। तकर बादसँ हमरा सच पूछी तऽ मौका नहि लागल है जे एकोटा सिनेमा हम हॉलमे जाकऽ देखी। अच्छा, आ दिल्ली में प्रॉपरली लागबो नहीं करे छै? दिल्लीमे तऽ नहि, हम तऽ एक बात बहुत सालसँ दिल्लीएमे छी, तऽ हमरा जे छै से दिल्लीमे जे छै से मौका लागल है नहि, कोनो सिनेमा हॉलमे लगलैए नहि। आ एक दू आदमी प्रीमियमो केला है सिनेमाके दिल्लीमे, तऽ से हमरा कोनो सूचना नहि छलै, तऽ हम ओहिमे नहि जा पेलहुँ हँ। अच्छा। लेकिन मतलब सिनेमा हम लैपटॉप पर कि यूट्यूब पर कि कतहु ने कतहु हम जे छै से सिनेमा कोशिश करै छियै मैथिलीके जे भी सिनेमा छै बनल ओकरा देखिए कम से कम आखिर बनल की छै ओ सिनेमा। जी, तऽ दू ओहि समयसँ सस्ता जिंदगी महग जरूर से लऽ कऽ एखन तक अहाँके मैथिली सिनेमाके जर्नीमे की बदलाव दिखा रहल है? हमरा बहुत बदलाव नहि देखा रहल है, सच पूछी तऽ। देखियौ, सस्ता जिंदगी महग सुनू एगो पारिवारिक सिनेमा छलैए, ठीक छै, तऽ बड़ बढ़िआँ पारिवारिक सिनेमा छलैए, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। एकटा सब्जेक्ट छलैए, ओहिपर ओ सिनेमा बनेलखिन, एकटा एंटरटेनमेंट भेलै, सिनेमा लोकके प्रिय छलैए, खूब चललै, खूब सिनेमाके कमाइ भेलै आओर ओकर जतेक कलाकार छै तकर एगो सम्मान सेहो भेटलै, ओकर नाम सेहो भेलै। पाइ भेटलै कि नहि भेटलै से ओसभ जनता, लेकिन नाम सम्मान ओहि कलाकार सब कलाकार सबके भेलै नीक, आ नीक एगो जे छै से मार्केटके एगो बनेलकै। तहियासँ लऽ कऽ आइ तकमे सिनेमामे बदलावके जरूरत हमरा बुझा रहल यऽ कि नहि भऽ रहल छै। सिनेमाके जे कंटेंट हेबाक चाही ने आ मेकिंग दुनू बहुत इम्पोर्टेंट छै। हमरा लगैए जे जे मैथिली फिल्म मेकर छथि ओ बहुत कमजोर कंटेंट लऽ कऽ आबि रहल छथि, जखन कि मिथिलामे ततेक सामाजिक कॉजेज छै, मतलब सामाजिक मुद्दा छै या राजनीतिक मुद्दा छै या जातीय मुद्दा छै या बाकी बाकी आओर तरहक मुद्दा छै जाहि पर लऽ कऽ पूरी दुनिया सिनेमा बना रहल अछि, सब ठाम जा रहल अछि। लेकिन मिथिलाके जे सिनेमा छै ओ सिनेमा एखनो तक जे छै से पारिवारिक नाच तमाशा गाना मनोरंजन सिमटल छै। जखन कि अहाँ देख लियौ हिंदी सिनेमाके जे छै, हिंदी सिनेमाके दुआरे खास तौर पर जिक्र कऽ रहल छी कि हिंदियो सिनेमा एनाहिए पहिले छलैए, लेकिन जे हिंदी सिनेमामे नव पीढ़ीके लोक एलै ओ नव कंटेंट लऽ कऽ एलै, एगो नव विषय लऽ कऽ एलै आओर तमाम तरहके जे बनल बनायल ढर्रा छलै सिनेमाके तकरा मिथकके खत्म कऽ कऽ आओर कंटेंट बेस्ड सिनेमा, समानांतर सिनेमा। अच्छा, हिंदियो सिनेमामे पहिले दूटा धारा छलै, बाँटि देलकै क्रिटिक सब कि ई आर्ट फिल्म भेल, ई कॉमर्शियल फिल्म भेल। कॉमर्शियल फिल्मके बिजनेस ज़्यादा छलैए, पाइ कमाइ ज़्यादा छलैए, आर्ट फिल्मके पाइ कम कम छलैए कमाइ। लेकिन हमरा लगैए जे कुछ नव पीढ़ीके जे जेना निर्देशक सब एलै, विशाल भारद्वाज या कहि सकै छियै कि जे दिवाकर बनर्जी या तमाम जे नव पीढ़ीके जे फिल्म मेकर सब एलै ओ सिनेमाके साफ कंटेंटके बदलि देलकै जी। और कहलकै कि जे जरूरत ही नहीं है आर्ट फिल्म और कमर्शियल फिल्म की, सब आर्ट फिल्म है, सब कमर्शियल कमर्शियल चलेगा सिनेमा तो चलेगा। तो चला कर देखल के बेच रियलिस्टिक मूवी के भी कमर्शियल हाँ, टाइप से बनल के। और पेज 3 जे बन मधुर भंडारकर तमाम तमाम वो सब लऽ एलै, कॉन्सेप्टे खत्म कऽ देलकै आर्ट फिल्म के, कमर्शियल फिल्म के। अपना सब मिथिला में एखन तक जे छै से कंटेंट बढ़िया नहि आबि रहल यऽ। जाहिर सी बात छै कि मेकिंगो जे छै से बजट नहि छै तऽ मेकिंग बढ़िया नहि छै। सिनेमा के तऽ बजट चाही, आइ काल्हि के खर्चा बुझिते छियै बहुत भऽ गेल छै, तऽ बजट चाही, बजट नहि छै तऽ मेकिंगो बढ़िया नहि छै, बजट देबै तहन मेकिंग हेतै। और एज एन अहाँ एक्टर छियै और कास्टिंग के बारे में अहाँ की कहबै? मैथिली में जे कास्टिंग होइ छै खास कऽ कऽ ओहि के बारे में अहाँके की कहना अछि? मैथिली में तऽ कास्टिंग छैहे नहि, सबसँ पहिल बात कास्टिंग नाम के मैथिली में कोनो चीज नहि छै। आ नवीन बाबू आबि जाउ, हाँ, आ फल्लाँ बाबू आबि जाउ, आ चिल्लाँ बाबू, तेनामे थोड़ी होइ छै। सिनेमाके मतलब प्रॉपर तऽ एगो प्रोफेशनलिज्म छै। पहिले हिंदी सिनेमामे निर्देशक कास्टिंग करी, लेकिन हिंदियों में कास्टिंग डायरेक्टर बनायल गेलै बादमे कि जरूरत महसूस भेलै कि नहि हमको कास्टिंग डायरेक्टर की जरूरत है। तऽ लेकिन एखनो जे छै से मिथिलामे ओहो ओहो कंसेप्ट नहि छै कि सूट फल्लाँ बाबू सूट करता तऽ हिनका लेब हम, से नहि। अच्छा इएह भेट गेला तऽ हिनके लऽ लिअ, आब इएह भेट गेला तऽ हिनके लऽ लिअ, ई पाइ नहि, ई पाइ बड्ड माँगि रहल, एकरा हटाउ, एकरासँ लऽ लै छी। तऽ एहन तरहक बात छै। प्रोफेशनल मतलब जे व्यावसायिकता जे छै ने, प्रोफेशनल नहि छै केओ एक दोसर के काज। जहन कि मैथिली रंगमंच के देख लियौ तऽ एक तरीका से रंगमंच फैक्ट्री छै कलाकार के तैयार करऽ के लेल, और मैथिली रंगमंच काफी पॉपुलर छै, चाहे कलकत्ता में देख लिअ, दिल्ली में देख लिअ, दरभंगा में देख लिअ, पटना में देख लिअ, हर जगह रंगमंच से जुड़ल कलाकार सब छथिन। तऽ एहि तरीका से उनका सबके प्रॉपर मौका नहि भेटल। रंगे मंच ने, सिनेमो में बहुत रास मैथिल कलाकार सब छथि, रंगो मंच में बहुत रास मैथिल कलाकार सब छथि, लेकिन फिल्म मेकर लग या तऽ बजट नहि छनि या नहि तऽ ओ चाहै छथि पाइ बचाबी, ओ नीक कलाकार के लेबऽ नहि चाहै छथि। स्पष्ट बात कहि रहल छी, ओ नीक कलाकार के लेबऽ नहि चाहै छथि। ओ सोचै छथि जे अच्छा ई कलाकार जे छै हिनका 20,000 रुपया देबनि काज भऽ जायत। अरे भाई, एकटा एक्टर जहन अहाँ सने केओ तहने एक्टर काज कऽ सकैए जहन ओकरा रोजी रोटी चलतै, जहन ओकर परिवार चलतै तहने ने केओ एक्टर काज करत। अहाँ पंकज झा के लऽ लेबै आ पंकज झा के जे छै से अहाँ पाइ नहि देबै, पंकज झा सने क्या काज करत? किया काज करत? मानि कऽ चलू एहन बहुत कलाकार छै, मतलब मिथिलामे हमरे अहाँ मांग, हमरे अहाँ कहब सिनेमामे काज करै लए। तब एक जमाना छलियै, विद्यार्थी लाइफ छलियै, स्ट्रगलर छलियै, बजेलहुँ जे पाइ देलहुँ, राखि लेलहुँ, नहि देलहुँ। आब जे हमरा बजायब तऽ भाय हमरा तऽ हम सोचि कऽ ने जेबै कि भाय हम जे एतऽसँ जेबै तऽ हमरा एतेक ई नुकसान हेतै, एतेक ई नुकसान हेतै, एतेक ई, तऽ हमरा ओकर भरपाइ हेतै तहने हम जा सकै सही बात छै। हँ, तऽ तेनाहिए छै। तऽ जरूरत छै मैथिलीमे अहाँके जे जे प्रोफेशनलिज्मके जे जे जरूरत छै, बुझलियै ने, व्यावसायिकताके जरूरत छै, जे प्रोफेशनल आदमी होबै आ सिनेमाके जे छै से बाजार बनै। सिनेमाके बाजार बननाइ मैथिलीमे बहुत जरूरत छै। बहुत जरूरत छै। अहाँ लग जे छै से मिथिलाके क्षेत्रमे एकटा हॉल नहि अछि। मतलब सिंगल स्क्रीन जहियासँ खतम केलकै, खतम की केलकै पता नहि किया, कोन राजनीति से खतम भेलै, सिंगल स्क्रीन पूरा अपना देश भरिमे खतम छै। तऽ मिथिलामे ज्यादा सिंगल स्क्रीन रहै, तऽ सिंगल स्क्रीनके सिस्टम ही हटा देलकै, मल्टीप्लेक्स कऽ देलकै। अपना इलाकामे एखन तक मल्टीप्लेक्स पहुँचल नहि। मधुबनीमे एकोटा हॉल नहि अइ, मधुबनी डिस्ट्रिक्टमे एकोटा हॉल नहि। चचरीवला हॉल तऽ कोनो हॉल भेलै? ओ कते दिन सिनेमा चलै छै? या आओर भी तमाम जे जगह छै ताहि जगह पर सिनेमा हॉल नहि छै, एक्का दुक्का सिनेमा कतहु कतहु हॉल छै। तकर वर्क्स जे छै से केना सिनेमा चलए भऽ सकैए? OTT ओकर जे छै से एगो विकल्प भऽ सकैए। तऽ एकर लेल यूनिटी बना कऽ एकटा पैघ स्तर पर OTT बने, ओकर एकटा मतलब लोक के प्रॉपरली ऑडियंस के ओहिसे जोड़ल जाय। जोड़ल जाय, ताहिसँ भऽ सकैए। बाकी जे छै से अहाँ केना देखा सकै छी से बहुत निर्भर करै छै। बहुत मेहनतके जरूरत छै ई फील्डमे। तऽ अहाँके फिल्म के एक्सपीरियंस हम जानल चाहब कि हमर सौतीन के केहन एक्सपीरियंस रहल? ठीक रहल हमर। मतलब आब देखियौ, ओहि जमानामे बहुत पुरान गप भऽ गेल, बहुत दिन भऽ गेलै गपके। तऽ ओ शुरुआती दौरके बात छलैए। ठीक रहल सिनेमा। ओ सिनेमाके जे छै से मतलब बहुत कॉमन छलैए चीज सब। मतलब अहाँके मतलब कोनो बहुत कोनो एहन डमरू उस्ताद, जेना डमरू उस्ताद मे भेलै, आ प्रॉपर की छै, अहाँ फुल टाइम वएह काज कऽ रहल छी, रंगमंच से जुड़ल छी, अभिनय से जुड़ल छी, तऽ जरूरी नहि छै कि एके गो प्रोजेक्ट मे। जेनाकि किछु गेस्ट आयल छलथि हमर अदर एपिसोड मे, तऽ हुनका सबके ई चीज रहलै ने कि प्रॉपर शेड्यूल मैनेज कऽ कऽ हमरा नहि देल जाइ छल, जाहिसँ कि समय के हमर दिक्कत होल, दोसर काज खराब होल। एहन कोनो तरहक दिक्कत अहाँके? बहुत भयानक दिक्कत सब फिल्म मे। सब? सब सिनेमा, जतेक सिनेमा मे काज केलहुँ हेँ, कहलहुँ ने, वएह ने व्यावसायिकता के अभाव छै। लोकके समय के कीमत नहि बुझै छै। शूट शुरू नहि भऽ रहल यऽ, 8 बाजि गेल, 10 बाजि गेल, 12 बाजि गेल। ओहि के चक्कर में अहाँके दोसर के पहले जो रेगुलर में चल छै। आब अहाँके बजेलक 5 दिन के, भाई 10 दिन के काज यऽ, अहाँके 25 दिन बैसा के राखि लेलक। तऽ हमरा ई तऽ मिथिलेश्वर चौरसिया गेलक, 25 दिन बैसा के राखि लेलक। आओर कएटा सेट पर नाम नहि लेब, कएटा सेट पर गेलहुँ, अहाँके बैसा के रखने छी, आब ओहिके एवजमे अहाँ जे छै से हमरा अहाँ किछु दऽ नहि रहल छी, तऽ आब अहाँ समय हमर खतम कऽ रहल। आब ओहिके बदले अहाँ किछु उचित मेहनत आना जे दऽ रहल छलहुँ, ओहो एक्स्ट्रा दिन लऽ कऽ ओहो खतम कऽ देलहुँ। खतम कऽ देलहुँ। तऽ ई सब तरहके देखियौ समस्या तऽ छै मैथिली फिल्ममे लगातार, आओर ई समस्या पर जे छै से बात हेबाक चाही। लेकिन मतलब आब आगू अबै वला समयमे एहन हेबाक चाही, एहन काज हेबाक चाही कि पूरा पूरी प्रोफेशनल काज हेबाक चाही। ई नहि कि जे हाँ हाँ भाई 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 चलू चलू, हाय लाबऽ हो कैमरा, लाबऽ हो लाइट, लाबऽ हो फलां, लाबऽ हो, शुरू कऽ देलियै, हो होले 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 नहि हेबाक चाही। प्रॉपर जे छै से अथी हेबाक मतलब चाही। प्रॉपर एगो व्यवसाय जेना छै तऽ ई सही तरीका से प्रोड्यूसर अगर लगेने छै तऽ हुनका प्रॉफिट मिलक चाही। प्रोड्यूसर लगे तो आदमी लगबै, लाइट प्रोड्यूसर, फल्ला प्रोड्यूसर, ढिमकाना, ये वो, अपन हुनका एगो टीम हेबाक चाही जे सब तरह काज करे और एक तरह से लगे कि हाँ कुछ काज भऽ रहल छै। तऽ अखन प्रेजेंट में अहाँ कोनो फिल्म कऽ रहल छी कि नहि? नहि, हम एखन प्रेजेंट में कोनो आबऽ वाला, कोनो आबऽ वाला समय में तकरो कोनो एखन ठिकाना नहि अछि। अहाँ मैथिली कंटिन्यू मैथिली फिल्म करै लए चाहै छी? जरूर करऽ चाहै छी। नीक फिल्म भेटत तऽ जरूर करऽ चाहै छी। अगर आब हम सोचि रहल छी, हम जे जतेक काज केलहुँ हेँ सीरियल में, मैथिली में, सिनेमा में, नीक केओ प्रोड्यूसर, नीक केओ डायरेक्टर भेटता आओर नीक कंसेप्ट रहतनि तहन काज कऽ सकै छी। अन्यथा जे छै से हमरा काज करैके सच पूछी तऽ इच्छा नहि होइत रहैए मैथिलीमे। नहि, आब झूठोमे किछु कऽ लिअ ताहिसँ नहि मतलब छै। अहाँ लग कोनो बढ़िआँ कंटेंट, एतेक कंटेंट छै समाजमे, अहूँ कंटेंट लऽ कऽ आउ, ओहिपर बात कैरेक्टरके गढ़बाक चाही। डायरेक्टरके या राइटरके कैरेक्टरके डेवलपमेंट हेबाक चाही। मैक्सिमम हम स्क्रिप्ट मैथिलीके देखलियै कि ओकर कैरेक्टरे नहि डेवलप छै ओकरामे। जी अहाँ स्क्रिप्ट लिखै छियै तऽ अहाँके कैरेक्टरके गढ़ एगो गढ़ गढ़ल जाइ छै, मतलब एगो एगो ग्राफ होइ छै कि हीरोके, हीरोइनके, ओकर साइडके, ओकर साइडके, ओकर एकर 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 एगो एकर एहन कोनो कैरेक्टर केओ गढ़बे नहि केलकै। नहि करऽ चाहै छी मैथिली सिनेमाके। बड़ा दुखद स्थिति ई छै कि मतलब काज भऽ नहि रहल छै, आब ठीके कहै छियै, काज भऽ नहि रहल छै, अहाँ आलोचना कऽ रहल छी, तऽ ई कनि खराब जरूर लगै छै। लेकिन दोसर परिप्रेक्ष्य में यदि हम आलोचना नहि करबै, हम एहि फील्ड के लोग छियै, तऽ के आलोचना करतै? तहन सब पता तऽ केना? हम तऽ देखै छियै जे मैथिली में एकटा चीज बनल आ सब वाह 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 वाह, ततेक वाह वाह होबऽ लगै छै कि वाह वाहे में ओ चलि जाइ छै। चलि जाइ छै, सही बात। तऽ आदमी के वाहवाही से बचबाक चाही सबसँ पहिल बात। अपन वस्तु स्थिति जनबाक चाही। तऽ हमसब बहुत यथार्थवादी एहि तरहक लोक छी जे मतलब जे छी से छी, झूठ के वाहवाही नहि। बहुत नीक, अहाँके एतेक रंगमंच सिनेमा के अनुभव अहाँ साझा कऽ रहल छी और ई जे कार्यक्रम छै खास करके गेट टुगेदर, ई एही सबके लेल छै। एकर ई दोसर सीजन अछि और हमसब एतऽ दिल्ली कऽ रहल छी और सब गोटा के अलग अलग कोना से ढूँढि के लाबऽ के इएह छै कि अहाँ अपन जे विचार छै ऑन कैमरा राखब। जेना अहाँ अपन अनुभव साझा केलियै, अब आगू जे कोनो कलाकार हेथिन प्रोफेशनल कलाकार, तऽ ओ कोनो भी प्रोडक्शन हाउस के साथ प्रॉपर एग्रीमेंट कऽ कऽ शेड्यूलिंग देख कऽ तय कऽ कऽ निकलथिन। ओहिसँ की हेतै कि उनका प्रोडक्शनों के साथ रिलेशन नहीं खराब हेतनि और प्रोडक्शन के आर्टिस्टों के साथ नहीं, और आर्टिस्ट के अपन जे लाइफ के जे शेड्यूल छनि ओहो खराब नहीं हेतनि। तऽ ई कार्यक्रम के इएह मकसद छलै और अहाँ एहि कार्यक्रम में एलहुँ समय निकालि कऽ और वाकई में दिल्ली में काफ़ी व्यस्तता रहै छै तऽ तैयो अपने मैनेज कऽ केलहुँ। बहुत बहुत जे छै से अपनेके एहि चीजके लेल धन्यवाद। और हम अपनेके एगो और रिक्वेस्ट करब कि हमरा फ्रंट कैमरा पर ओ छै, ओतऽ देख कऽ अहाँ जे छै से एहि चैनलके, हमर सबके कंपनीके नाम छै मैथीवुड हंगामा, तऽ मैथीवुड हंगामाके चैनलके सब्सक्राइब करैके लेल, कियाकि हमरा पता है कि अहाँके जंगला मंगला कैरेक्टर बहुत फेमस भेल रहा है, तऽ अहूँके फैन फॉलोइंग बहुत नीक अछि, तऽ हुनका सबके कनि रिक्वेस्ट कऽ लियौन एहिके सब्सक्राइब करैके। बहुत बहुत धन्यवाद नवीन, और हम तमाम दर्शक के सेहो बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छियनि जे अहाँ एते काल बैस कऽ एनाहिए गपशप सुनलहुँ। लेकिन अहाँ सबसँ अनुरोध करब जे मैथिली रूड हंगामा जे टी वी यूट्यूब चैनल छै तकरा जरूर सब्सक्राइब करी, एहि चैनलके देखी, शेयर करी, ई बहुत जरूरत छै। जतेक फैलल चीज सब छै, अहाँके अलग यऽ, हमर अलग यऽ, हमर अलग यऽ, अलग अलग दर्शक वृन्द, सबटाके एगो कैनवासमे बांधबाक चाही कलाके विकासके लेल। तऽ हमरा लगैए जे ई बहुत सुन्दर माध्यम अछि मैथिली बॉलीवुड, मैथिलीवुड, हाँ, हाँ, मैथिलीवुड मैथिलीवुड हंगामा के अहाँ सब सब्सक्राइब करू और एहि चैनल के देखू, प्रचार प्रसार करू। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। ई कार्यक्रम हम सब बहुत ही एनर्जेटिक रूप से कर लेल चाहै छी और तहने हमर एनर्जी हमर सबके बनल रहत जहन अहाँ सब कमेंट्स में प्रतिक्रिया देबै, कार्यक्रम नीक लागैया या खराब लागैया। एना देखैत रहू अहाँ सब मैथिलीवुड हंगामा गेट टुगेदर सीजन 2। नमस्कार।